नमस्ते, नमस्कार एंड सलाम। अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि कार्यक्रम प्रेमी बीएसपी के जोक्स में। दर्शक लोकनि, जँ अपने सब दिन भरि के थकान से पीड़ित छी, अपने के मूड ऑफ भऽ गेल है, तऽ प्लीज हमर ई वीडियो जरूर देखी ताकि अपने के मूड फ्रेश भऽ जाए। आ हाँ, जँ अपने सब हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तऽ प्लीज चैनल के सब्सक्राइब करी ताकि हमर प्रत्येक वीडियो अपने लग आसानी से पहुंच जाए। बेस तऽ शुरू करै छी कार्यक्रम प्रेमी बीएसपी के जोक्स। कहै छै हम ऊ दीवाना छी जे रुसलो के मना लै छी। हम ऊ दीवाना छी जे रुसलो के मना लै छी। खिड़की खोलि कऽ बाहर के मजा लै छी। अहाँ से लै छी तऽ की लै छी। अहाँ से लै छी तऽ की लै छी। हुनका से लै छी तऽ की लै छी। बस मूड फ्रेश कऽ कऽ अपन मन के प्यास बुझा लै छी। एक दिन एगो अमेरिकन संगे पीके के डिस्कस भऽ गेलै। ओ एहि बात लऽ कऽ अमेरिकन कहै जे हमरा सबके देश में हमरा सबके देश एतेक प्रगति कऽ लेने छै, एतेक विकसित छै जे हमरा सबके देश में शादी विवाह ई सब ईमेल सब होइ छै। पीके के बड़ जोर से पीत लहरि गेलै। पीके कहलकै जे हमरा सबके देश में बबो पाली में आ अखनो शादी विवाह वाला चीज फीमेले से होइ छै। तब कहै छै जे मेल फीमेल में मेल नहीं देखलो आ ईमेल के भेल दुनिया शोर। मेल फीमेल में मेल नहीं देखलो आ ईमेल के भेल दुनिया शोर। आ इंटरनेट के तऽ जमाने आबि गेल, फेसबुक व्हाट्सएप पर होइए भोर। आ इंटरनेट के तऽ जमाने आबि गेल, फेसबुक व्हाट्सएप पर होइए भोर। बचि कऽ रहब कहि दै छी यौ मिता, बचि कऽ रहब कहि दै छी यौ मिता, एतऽ नारिये के छै बड़का जोर। बचि कऽ रहब कहि दै छी यौ मिता, एतऽ नारिये के छै बड़का जोर। दुनिया में छै दुइये टा रंग, दुनिया में छै दुइये टा रंग, कोई कारी तऽ कोई छै गोर। दुनिया में छै दुइये टा रंग, कोई कारी तऽ कोई छै गोर। आ मुंह देख कऽ केना कऽ बुझबै जे के साउध आ के छै चोर। आ मुंह देख कऽ केना कऽ बुझबै जे के साउध आ के छै चोर। आ पुरुषक अधिकार 49%, पुरुषक अधिकार 49% आ महिला के छै 51% के शोर। बचि कऽ रहब कहि दै छी यौ मिता, एतऽ नारिये के छै बड़का जोर। बचि कऽ रहब कहि दै छी यौ मिता, एतऽ नारिये के छै बड़का जोर। बड़का के तऽ बाते बड़का, बड़का के तऽ बाते बड़का, पाबि सकब ने ओकर ओर। आ लपटन विद्या घपटन जोर, आ नहि बेसी तऽ थोड़बो थोड़। आ द्रौपदी के चीरहरण में, द्रौपदी के चीरहरण में जेना पैलक नहि साड़ी के ओर। बचि कऽ रहब कहि दै छी यौ मिता, एतऽ नारिये के छै बड़का जोर। बचि कऽ रहब कहि दै छी यौ मिता, एतऽ नारिये के छै बड़का जोर। मेल फीमेल में मेल नहि देखलो आ ईमेल के भेल दुनिया शोर। मेल फीमेल में मेल नहि देखलो, ईमेल के भेल दुनिया शोर। आ बचि कऽ रहब कहि दै छी यौ मिता, एतऽ नारिये के छै बड़का जोर। बचि कऽ रहब कहि दै छी यौ मिता, एतऽ नारिये के छै बड़का जोर। एक बेर पी के पुलिस में भर्ती भेलै। भर्ती भेला के बाद सबके लऽ गेलै युद्ध मैदान में। युद्ध मैदान में पी के सेहो गेल। ओतऽ के अवस्था गंभीर रहे तऽ जे पुलिस के कमांडर रहे, जे इंचार्ज रहे, से सबके कहलकै जे लाठी चार्ज करू। सब लाठी बरसाबऽ लगलै आ पी के बेचारा मुंह तकैत रहि गेल। तऽ ओकर कमांडर जे रहे से पी के के डटलकै जे की बात, तू कैला खड़ा भेल छै, कहलियै जे लाठी चार्ज कर से नहि सुनलियै। तऽ पी के कहै छै सर सुनलियै तऽ, लेकिन चार्जर तऽ हम अनबे नहि केलियै, तऽ केना चार्ज करू। कहै छै सेब कटै छी नाइफसँ, सेब कटै छी नाइफसँ आ पेप्सी पीबै छी पाइपसँ। सेब कटै छी नाइफसँ, पेप्सी पीबै छी पाइपसँ, देखियौ जमाना केहन आबि गेलै, माइरो खाइ छी तऽ वाइफसँ, माइरो खाइ छी तऽ वाइफसँ। एक दिन पी के दुनू प्राणी सुतल रहे। गर्मी के समय मच्छर खूब कटे। तऽ ओकर कनिया कहलकै जे मच्छर खूब कटैया, मच्छरजाली लगा लिअ। मच्छरजाली लगा लेलकै। दुनू प्राणी मच्छरजालीमे सुति रहल, बॉल सेहो बंद कऽ देलकै। किछु देरके बादमे दू चारि गो भगजोगनी ओहि रूममे पैसि गेल। बॉल रहै बंद। भगजोगनीके जे इजोत देखलकै तऽ ओकर कनिया कहै छै, हे ये देखियौ ने, अपना सब जे बॉल बंद कऽ लेलियै, मच्छरजाली लगा लेलियै, तऽ मच्छर सब टॉर्च बारि कऽ तकैया। बेस, तऽ आइ के लेल प्रेमी भी एस पी के जोक्स एतबे। पुनः अपने सबके बीच उपस्थित हैब दोसर एपिसोड के संग। ता धरि के लेल हम विदा चाहै छी। देखैत रही अपने सब कार्यक्रम प्रेमी भी एस पी के जोक्स। बेस, तऽ जय मिथिला, जय मैथिल।